100 की छी। देखियौ। देखियौ खाली पैसा। ककरा ककरा अपन बचपन के याद आबि रहल अछि बताउ। अहूँ सब, हमहूँ सब अपना टाइम में बहुत इकट्ठा करै छलियै पैसा, नकली नोट सब। तखन देखियौ खाली पैसा, खिलौना, खाली पैसा। देखियौ खिलौना कतेक नोट छै। जकरा सबके पैसा चाही ना से शेयर करू। हम इएह छी, हम हमर ई अइ 20 अइ, 200 अइ, 100 अइ, 10 अइ, देखियौ 500। देखलियै? तऽ जे चाही कमेंट करू और शेयर करू, शेयर करू, लाइक करू और लाइक करू प्लीज। देखलियै? तकर बात मानू। देखियौ नोट, देखियौ अहाँ, देखियौ 20 के कते प्यारा नोट छै। 20 के सबसे प्यारा छै। देखियौ 20 के नोट, 500 के एकदम बिल्कुल नया। और 200 के नोट देखू और 500 के 500 देखू। तखन ई कतेक पैसा हेतै अहाँ बता सकै छी? कहू आब अहाँ सबके, जकरा सबके चाही पैसा सिर्फ। आब हमसब तुरन्त, आब हमसब लाखपति बनऽ वाला छियै। ई 100 देखू, 100। देखियौ 100 के नोट, देखियौ हैया हैया 100 के नोट देखियौ हैया 100 देखलियै? तऽ अहाँ सबके तऽ हमहूँ सब एक टाइम रहै बचपनमे, सबके याद हेतै, सबके सब काम करै। अच्छा देखियौ खिलौना सब, देखियौ ई सब सब जे भेटैया ने सबमे से सब छै। अरे पाइ तऽ ज्यादा लागत। देखियौ, ठीक छै। बाय। तो अच्छा बाय दोस्तों, बाय।